हेलो एवरीवन, क्या चुराया है शुभी ने और क्या पहना है शुभी? क्या पहना है? देखो सो के उठी है बिल्कुल अस्त व्यस्त है शुभी हमारी। कैसे खेल रही है। और आज शुभी ने क्या पहना है? क्या पहना है शुभी ने? कितनी ए। अच्छा अच्छा, वो करके दिखा दो बड़े पापा को। छम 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 खड़े हो। बहुत आ, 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 थैया आ। थैया करेगी। अच्छा ये पुरानी पायल मुझे दे अच्छा दो। थैया थैया कर लो। देखो थैया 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 थैया, थैया थैया। थैया थैया कोने में आके कहीं भी ये छुपती है अले शुभी। अले अले, देखो दिखा के और फिर बैठ। अच्छा शुभी दे दो, दे दो बड़ी माँ को दे दो, तो दे दो। अब भागेगी देखना। आओ दे दो, दे दो थैया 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 थैया। पक्को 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 शुभी को देखो जाने दीजिए। अब पकड़ो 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 लड़की को पकड़ो। देखो देखो देखो, भागी सही। भागी भागी। देखो ना इस गेट से सीधे उस गेट पे जाएगी। पकड़ो पकड़ो मुझे दे दो पकड़ो, दे दो दे दो दे दो। भैया, पूरा घर नाप लेती छुप जाओ छुप जाओ, वो देखो छुप वहाँ गए? बैठी, देखो मुझे दे दो पुराना वाला। छुप जाओ। कहाँ है शुभी? शुभी पायल दे दो, इधर। दे दो। चुप्पी ने बैठ के यहाँ पे चुच्चू कर लिया। गंजी बच्ची है ये, बहुत गंजी बच्ची है, गंदी बच्ची है। ए चुच्चू कर लिया, छी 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 छी। अच्छा पायल दे दो मुझे शुभी, दे दो। नहीं दोगे? कह दो नो। नहीं कह दो दोगे? नहीं नहीं नहीं। अच्छा कह दो नहीं नहीं। मुझे नहीं। दे दो, ये पकड़ो नहीं पर्दा। दे दो। दे दो। नहीं पायल दे दो, ये दे दो, ये दे दो मुझे। नहीं दे दो। देखो देखो गुच्छा देखो। नहीं मुझे, मुझे दे दो। हो ठीक है लाओ दे दो। बस ए, हंसती हुई लड़की रुला दी हमारी। मेरी है ये तो। थैया थैया कर दो, थैया थैया कर दो गुच्छे में, मारेगी बहुत। अभी आपने शुभी को देखा कितना वो थका दिया चंचल है। लड़की ने। हाँ कितना चंचल है और इतना ज़्यादा खेलती रहती है सारा दिन हम लोगों से। और 22 मार्च को बिहार दिवस भी मनाया जाता है। हमर सबके चैनल मैथिली मिथिला के नामसँ चैनल छै। बहुत सारा चीज हमसब हिंदीए में डालै छियै मोस्टली 99%, लेकिन छियै तऽ हमसब मैथिले। मैथिले। तऽ हालाँकि मिथिलाञ्चल सेहो अलग हेबाक चाही बिहारसँ, कथी लए तऽ मिथिलाञ्चलके कोनो विकास नहि भऽ रहल छै और बहुत सालसँ लोकसब प्रयासरत छथिन एहि सब एहि विषयमे। लेकिन तैयो जे कम्बाइंड बिहार छै ने तकर बहुत सारा महिमा छै, बहुत बड़का बिहार छै। झारखण्ड अलग भेलै, झारखण्ड चलि गेलै तऽ सबटा जतेक कोल रिसोर्सेज और जतेक माइंस माइनिंग इंडस्ट्री छै सबटा उम्हर चलि गेलै, तऽ किछु नहि रहलै आब बिहारमे बाँकी। मिथिलामे एखन जे मखाना बोर्ड वगैरह बनतै, जे गवर्नमेंट जे छै से अनाउंस केलकैए, तऽ I believe कि ओ अच्छा एकटा स्टेप हेतै। तऽ अहाँ एकटा मैथिलीमे कोनो गीत सुना दियौ ने। आओर हमर सबके व्लॉग हमसब ने चाहै छी 8 10 8 मिनट 9 मिनट 7 मिनटसँ बेसीके व्लॉग नहि डालू, लेकिन रोज कंटिन्यू करू। ई सुना रहल छथिन अहाँके दूटा लाइन, हम फंसा देलियै ने हिनका, कहलक तऽ अबैत छनि नहि हिनका हम बेसी। मैथिल तऽ सासुरमे आबि कऽ सिखलियै, तऽ मैथिल गीत कतऽसँ गाबै? मम्मी चलि गेलखिन, मम्मी हमके पीछे पीछे हम गबै छलियै, तऽ कहै छलखिन साथ बड्ड बढ़िआँ दै छी कनिए, कनि सीखियो लिअ, कखन गायब? सही तऽ बात। आब एखन अचानक जे कहि देलियै तऽ एकदमसँ मम्मीके याद केलियै कि मम्मी एकोटा नहि सिखलियै। किया अहाँके ओहो अबैए परिछनके गीत सेहो परिछन? अबैए? हँ, दू चारि गो लाइन अबैए। जेना मम्मी एक्सपर्ट छलखिन हँ से तऽ हम नहिए भऽ पेलियै। ओ सुनि सुनि कऽ तऽ लेकिन हमसब सीख लेने छी, अहाँ सब किया नहि अहाँ सिखलहुँ? बचपनेसँ सुनने छी। हमर मम्मी नहि गबै छलखिन हँ, एकटा गीतो गबै छलखिन हँ जे हमरा बचपन के अबैए, तऽ दूटा लाइन हमरा सबके सुना दै मैथिली छी। गीत अबैए 8-10 टा तऽ कमसँ कम अबैत हिनका हैत। अहाँके तऽ बहुते अबैए। एकटा हम सुनै छलियै मम्मी गबै छलखिन हँ, कनिया ए कनिया, कनिया ए कनिया, अहाँके पैर के पैजनिया कमाल करैए, तऽ चलत मुसाफिर पर जाल फेरैए, कनिया ए कनिया। हँ, सही। अखन जे संयुक्त बिहार छै तऽ बिहारमे बहुत सारा बिहार दिवस मनायल कथी लए जाइ छै कहू? 22 मार्च 1912 के बंगाल प्रेसिडेंसीसँ अलग भऽ कऽ बिहारके स्थापना भेल छै, ताहि दुआरे बिहार दिवस मनायल जाइ छै। हालाँकि झारखण्ड अलग भऽ गेलै तैयो बिहारके नाम तऽ बिहारे छै। हमरा तऽ बुझल बिहारमे छलै, हम हिनका से सुनऽ चाहै छलियै। टीचर थोड़े ने बजै छै आंसर, स्टूडेंट बजै छै। अच्छा हम भेलियै प्रिंसिपल, हम केना बाजि दिअ? सही बात। तऽ बहुत सारा बिहारमे लैंग्वेजेस बाजल जाइ छै, डायलैक्ट छै, बहुत सारा बोली छै। जेना मैथिली तऽ एकटा मेन बोली भऽ गेलै जे नॉर्दर्न बिहारके अपन सबके भाषा अछि। मैथिलीए मे कते सारा कैटेगरी छै। हँ, बज्जिका, रंगिका, मगही आओर एहिके अलावा अहाँ जेना कनिक पूब दक्षिण के अलग भऽ कनि गेल, दक्षिण दिस पश्चिम के चलि जाउ अलग, तऽ जेना अलग, हमर जेना मम्मी कनि ओतऽ के पश्चिम बिल्कुल अलग दिस छै। चलि जाउ तऽ अलग, उत्तर दिस चलि जाउ तऽ अलग, सबटा डायलैक्ट अलग अलग छै। बज्जिका सेहो बाजल जाइ छै, जेना हमर सबके गाम छै सीतामढ़ीके आगाँ फेर बज्जिका स्टार्ट भऽ जाइ छै। ओहिके बाद जे छै से सबटा मैथिली, मैथिलके डायलैक्ट सब छै। एहि लेल हिनकर बाल कम छै कि बुद्धि बहुत ज्यादा छै? नहि नहि, एहन देखियौ, बाल आओर बुद्धिके नॉलेज कोनो अथी नॉलेज नहि बहुत छै। ज्यादा छै। तऽ नॉलेज कम राखू तो केस लंबा हमरा है। सबके तऽ भोजपुरीके सॉन्ग सेहो अबैए है ने। मतलब हम मैथिली भाषाके अहाँ सबके बतबै छलहुँ हेँ, बाँकी तऽ भोजपुरी सेहो अबैए हमरा। छपरा के हाँ, छपरा, छपरिया सिवानके भाषा होइ आओर छै जे सिवान। सबटा भाषा छै बेसी आओर काल जते तऽ आइ काल्हि जे पूर्वाञ्चलके गाना भाषा सब छै। रील सबमे हँ, चलै छै से हमसब एहि लए भोजपुरिये चाहै छियै रहै छै मिथिलाञ्चल बेसी। लग जे भोजपुरीमे ने कनि बेसी ज्यादा अथी भऽ गेल छै है ने, कनि खुल्ला बेसी, खुल्लापन शब्द बेसी सबके छै। ओतेक नीक नहि आओर लगै छै। मिथिलामे एहन खुल्लापन नहि छै। तऽ हालाँकि हँसी मजाकमे हमहूँ सब करै छियै भाभी भौजाइ सबसँ, लेकिन ओहन बात नहि रहै छै। तैयो मैथिलीके तऽ हमसब बहुत छोट रहियै तऽ चचा हमरा सबके मिथिला सम्मेलनमे लऽ गेल रहथिन कतहु दिल्लीमे, तऽ ओतऽ एकटा गीत हमसब सुनने रहियै, हम सुनबै छी दू लाइन। किए दुइए दिनक छुट्टी लऽ कऽ गाम एलियै, किए बड दुइए नीक गीत दिनक छै। छुट्टी लऽ कऽ गाम एलियै, भरि दिन घुमिते रहलियै नहि आराम केलियै, किए। आब देखियौ जे अबै जाय गाम पहिले लोक, हमहूँ सब जाइ छलियै तऽ बहुत सारा लोक सबके जे परेशानी रहै छलैए, तऽ की कहै छथिन, भरि दिन हमहूँ बाझल रहलहुँ आँगन केर झंझटमे, भरि दिन हमहूँ बाझल रहलहुँ आँगन केर झंझटमे, एकहु पल ने मुख हम देखली परदेसी प्रीतम के, अहाँ कटनी करलियै आने दौन केलियै, किए दुइए दिनक छुट्टी लऽ कऽ गाम एलियै। मतलब अहाँ किछु नहि ने काटै छियै ने दौन करा रहल छियै, खाली 2 दिनके छुट्टी लऽ छुट्टी कऽ लऽ आबि जा कऽ रहल आबि छियै गेलियै। है ना। तऽ एहन ई मतलब बहुत मधुर गीत सब ई रहै मधुर छलैए। टचिंग हँ, सॉन्ग छै बहुत एक्चुअली। बहुत ज्यादा। जेना एहिके आगाँके की पैराग्राफ छै? हँ, हमरा तऽ बड याद है। अहाँ छी परदेसी पिया हम छी, नहि तऽ ई पहिल वला हम गलत गाबि देलहुँ। ई पहिले ई छलै। पहिले है। छलै, ओहिमे छै अहाँ गामोमे रहि कऽ द्वितीयक चाँद भेलियै किया। आ ई दोसर जे पैराग्राफ छै एहिमे छै की छलैए, कथी शुरू केने छलियै हम, बिसरा गेल। अहाँ छी परदेसी पिया हम छी अबला नारी, अहाँ छी परदेसी पिया हम छी अबला नारी, बिन बरद के कहुना कहुना केनहुँ खेती बाड़ी, अहाँ कटनी करलियै आने दौन केलियै की। आ दौन की होइ छै से कहू तऽ, अहाँ कतेक बेर कहने छी, इनका सबटा किछु नहि बुझल परीक्षा छनि। हमरे से लऽ लेब, हम प्रिंसिपल छी ना। दौन, दौन होइ छै जे कटनी के बाद जे सबटा दाना अच्छा, निकालल जाइ एना जे छै करै छै। चाउर के। हँ, बरद ऊपर चलै छै, दौन हमसब देखने छियै, हमर सबके बड़का दरवज्जा रहै एक समय पर, हमे तऽ सब चीज देखने छियै। भोरे बहुत उठि पुरान कऽ छै। हल्ला करबै छूटल हमरा गाड़ी, भोरे उठि कऽ हल्ला करबै छूटल हमरा गाड़ी, अपने हैब विदाओ राजा आय हाय। हम गेली जियारी, अहाँ दुइए दिन लाबि कऽ हमर जान लेलियै किए ओहो दुइए जे दिनक सुनने जे छुट्टी लऽ सुनथिन कऽ। जे दूर रहैत हथिन अपन बिहार के इएह कड़वा पति सत्य सँ छै घरवाला जे सँ, से हुनका जे तो बहुत टचिंग लगतै ई बिल्कुल गीत। एते कड़वा सत्य छै बिहार के सच जे छै। कोनो इंडस्ट्री नहि एलै, लोक सब सब बाहर सबके भागि बाहर गेलै निकलऽ पूरा पड़ै छै बिहार। कमाइ। आब अहाँ गामे गाम जायब, युवा अवस्थाके लोक अहाँके कम भेटत आओर खाली अहाँके बूढ़ पुरान लोक सब भेटै छथिन। तऽ सही बात छै, कनि विडम्बना छै। हमरा सबके भोजपुरी गीत सेहो हमरा सबके बहुत सारा अबैए, भोजपुरीसँ कोनो ऐतराज नहि अछि। बहुत सुन्दर सुन्दर गाना छै भोजपुरीमे आओर एतेक शान्त आओर एतेक मधुर गीत सब। हँ, बहुत जेना नीक नीक। जेना एकटा गीत हमसब सुनने छलियै, पटना से सिंदूरा पटना से सिंदूरा, बरेलिया से झुमका, हाजीपुर से चूड़िया मंगाई the बाल माँ, कागा कूच रे अंगनवा घरवा आई जा बाल माँ। तऽ एगो गीत पूरा अबैया, बहुत नीक गीत छै एगो। सास घूमे बलिया, सास घूमे बलिया, ननदिया छपरा, सोनपुर के मेलवा हो, सोनपुर के मेलवा घुमाई द बाल माँ, कागा। अच्छा, एकटा आर छै एहिमे। अरे पटना बाप रे। से पाजेब बलम जी, एके एके वीडियो में आरा सबटा से गीत सुना दिया अपन। मंगई the Chhapra से चुनरिया छींटे वाली। ये गाना तो बहुत ही अच्छा है ये, मतलब इतना मस्त गाना है ना, अगर ये म्यूजिकल इंस्ट्रूमेंट्स के साथ बजता है ना। मैंने एक बार 7th class में ये गाना गाया था दुर्गा पूजा के स्टेज पे, तो मुझे 180 रुपये मिले थे। वाह, लाओ दो। लोगों मेरा ने हक है उस पे। लोगों ने सब 180 रुपये। और फिर देखिए मेरे लिए गाया होगा ना कभी भी, गाया पलायन होगा की तो। पलायन की जो विडम्बना थी उसमें क्या था, हालांकि अब तो झरिया झारखंड में है, तो वो जो गीत है ना, फेंक दहिले थारिया, बाप रे, कते कहाँ के। हो, फेंक दहिले थारिया, फेंक दहिले थारिया, बलम गईले झरिया, पहुँचले कि ना, झरिया। पहुँचले कि ना। की छै झरिया? गांव के नाम। जगह के नाम। गांवक नाम छै, उठे आतबे जिया उल्लू में नीचे। उठे जिया में प्रिंसिपल जी हम। लहरिया, पहुँचले कि ना, उठे मन में लहरिया, पहुँचले कि ना। एक मन करेला बिहाने हम जाई, ना त केकरो दूसरा से, ना त केकरो दूसरा से पतिया पठाई, अनपढ़ जाने ना, अनपढ़ संगीतकार जाने जागल ना, छै करिया व्रत छरिया में भूखले पेट। पहुँचले कि ना। हाँ, ये तो अच्छे। तो बहुत सारे गाने हमें आते हैं ना। तो बिहार दिवस, और सिर्फ बिहार गानों के लिए, संगीत के लिए फेमस नहीं है। बहुत विद्या सारी विद्या। विद्यापति इतने फेमस वहाँ पे कवि हुए हैं, जिनके शिव शंकर भोलेनाथ खुद आए हैं उनकी नौकरी करने के लिए। उगना महादेव, जो लोग नहीं जानते गूगल पे सर्च करिएगा उगना महादेव। बिहार का विस्तृत और समृद्धशाली इतिहास जो रहा है, इतना बड़ा कि जो दरभंगा महाराज का जो किला है ना, उतना बड़ा किला पूरे देश में कहीं नहीं है। वो विक्षिप्त हालत में हो गया है, जर्जर हो गया है, सरकार उस पर ध्यान नहीं देती ध्यान है। नहीं देती। सीता जी, राम जी के तो इतने चर्चे होते हैं, जय श्री राम के नारे लगते हैं। सीता जी की जन्मस्थली बिहार में है, सीतामढ़ी में है। हमारे गांव से हल लेके, इसीलिए हमारे गांव का नाम धरहरवा है कि धरहरवा। हमारे गांव से हल लेके चलाना चालू किया था, ऐसा पौराणिक जो है वो कहा कथाओं में पता है, और मतलब लोकोक्तियों में हमें सुनने को मिलता है। बहुत जहाँ कालिदास ने विद्या प्राप्त की थी वो जगह बिहार की है। बहुत ही समृद्धशाली इतिहास है बिहार का। तो बिहार इसीलिए, गया जी जहाँ पे पूरे विश्व को जो बौद्धिज्म का संदेश गया है, कहाँ से गया है? वो गया जी से गया। तो इसलिए मैं तो बहुत छोटी छोटी चीज़ें बता रहा हूँ। अब राजगीर, अब बाकी इतने सारे, थावे वाली माता, पटन देवी, आप कहाँ कहाँ, मतलब इतना विस्तृत और समृद्ध इतिहास है बिहार का। जिन्होंने पढ़ा होगा उनको तो पता ही होगा, और इसीलिए हम बिहारी होने पे बिहार। गर्व करते हैं, है ना। जय मिथिला, जय बिहार। जय बिहार। आई व्लॉग के आते हम सब समाप्त समाप्त करै कऽ छी। दै छी। आशा है अहाँ सबके हमारी अहाँ सब नीक नीक कमेंट करू जे हमरा सबके पता चले कि कोन गीत नीक गेलखिन हाँ, और सही, कते सही, गीत गेलखिन। ठीक छै, आई ठीक छै, चलू, ओके, ठीक है, बाय बाय, बाय, राधे राधे राधे, राधे। जय मिथिला, जय बिहार, जय बिहार।